आइ हम बनबै छी मसुरीके दालि। तऽ देखियौ, दालिके हम धो दै छियै। एहिमे निकालि लेलियै, आब धो देबै ओकरा। बढ़िआँसँ धो देबै, साफ भऽ जायत। आब ओहिमे पानि धऽ देबै, जते बनबऽके रहत ओहि हिसाबसँ धऽ देबै पानि। आब ओहिमे मसुरीके दालि धऽ दै छियै। आब दै छियै टमाटर, हरदि, नून, तेल। कूकर बन्द कऽ दै छियै, गैस पर चढ़ा दै छियै। आब दालि बनि गेल। आब दालिमे हम छौँकबै। लोहियामे तेल धऽ दै छियै। आब दै छियै ओहिमे सरिसो। मसुरी दालिमे ने सरिसोएके फोरन बढ़िआँ होइ छै। आ ई लहसुन छियै रखने, एकरा छिलका हटा लेब लहसुनके आ लहसुन धऽ देबै। आब एहिमे दै छै तेजपात। आब एहिमे सूखा मिरचाइ। जे केओ लहसुन प्याज नहि खायब तऽ ओ हींग दऽ कऽ छौँक लेब। फोरन जरि गेलै। आब एहिमे प्याज धऽ दै छियै। प्याजके एखन थोड़े देर भुजा देबै। आब प्याज भुजा गेल। आब एहि दालिके छौँक दै छियै। ई मसुरी दालि छै, एहिमे लहसुन प्याज दऽ कऽ बनेबै तऽ ज्यादा नीक लागत, आ नहि तऽ ओनाहो बना सकै छी। जे नहि खाइ छथिन तऽ हींग दऽ देथिन। आब एहिके मिला दै छियै। ई दालि बनि कऽ तैयार भऽ गेल। गाढ़ो बनल हए दालि, बहुत नीक बनल हए। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।